मिथिलावासी के भेटल बड पैघ खुशखबरी, दरभंगा में बनत एम्स और एयरपोर्ट, जेपी नड्डा। रवि क जनपथ स्थित भीमराव अंबेडकर इंटरनेशनल सेंटर में अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा मिथिला विभूति स्मृति पर्व समारोहक आयोजन कयल गेल। कार्यक्रम में भाजपा के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष जेपी नड्डा प्रमुख पाहुन के रूप में शामिल भेलाह। एहि अवसर पर जेपी नड्डा जनतब देलनि कि एम्स के निर्माण दरभंगा में हैत और हम ई बात के एक बेर फेर सँ मंच पर दोहरा रहल छी और ई एम्सक निर्माण दरभंगा पैलेस के लग में जे खाली जमीन अछि ताहि ठाम हैत। नड्डा जनतब देलनि कि दरभंगा एयरपोर्ट के काज लगभग पूरा कऽ लेल गेल अछि और जल्दिये दरभंगा सँ दिल्ली, मुंबई, बेंगलुरु एवं देश के अन्य शहर के लेल सफर शुरू हैत। अपने मिथिलावासी एहि के उपयोग करब। जेपी नड्डा आश्वासन देलनि कि विश्व मैथिली सम्मेलन में हमहूँ आयब, संगहि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सेहो अनबनि। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।